बौआ हाँ ठीक टाइम पे बैंक पहुंच गेलिए आ कनिको जे लेट होतिए ना तो बैंक में पैसा नहीं उठतिए। ओहो अहाँ के भैया एते बजतिए हमरा पर से बाते छोड़ दियो। चलू जल्दी जल्दी, देखै छियै गोसाई डूबल जाइ छै आ साँझ पड़ि जेतै तऽ दिक्कत हेतै रास्ता दऽ कऽ जाइ ले। ये भौजी कथी जायब ओहि रोड दऽ कऽ, चलू ने चौरी दऽ कऽ तुरन्ते चलि जायब। ए बौआ हे आइ काल्हि दिन दुनिया नहि नीक है, आइ जंगल झाड़ दऽ कऽ कथी करबै जाकऽ, चलू सीधा रोडे रोड हाईवे दऽ कऽ, बुझलियै? अहाँके घुमि कऽ जायमे नीक लागत, एते घुमि कऽ जायमे अहाँके बड़ नीक लागत। शॉर्टकट दऽ कऽ कहै छै चौरी दऽ कऽ चलू तऽ नहि जाय। आइए भौजी अहाँ डराइ छी कथी ला, दू गोरा छी ननद भौजाइ ने के कथी करती, चलू तऽ अहाँ। हे बौआ अहाँ बाते नहि बुझै छी, धिया पुता जकाँ चीज जे धरै छै तऽ ध्याने रहै छै। लिअ चलू अहाँ इहे दऽ कऽ जेबै तऽ चलू, लेकिन हमर मन बड़ फुट फुट करैए। नहि किछु होतै, अहाँ चलू तऽ सही। कोठी आय तो गाछी के रास्ता देलको हो बुझाइया काम बनतो। चल चल रुक है कनी होशियारी से। हां रस्से रस्से ए ए डरा गेली भौजी। डराइयो देली केना कर, डरा गेली भौजी। हां के तो क्या कहती है कथी भेलै के भौजी अहाँ के टांग में गोह लागल है ये। रे भौजी सही बात कहे हमर रूपचंद लागल सारी में हाथ देखबो नहीं कैली ज्ञान गेलै कोर फुट्टा सबके रोडे बाटे होय घोय के घिने न रहे। ये भौजी हे सुन कन के तोरा कॉल है जाओ ओइ कल पर धोलूगा बौआ। हे जाओ ना धोया, जाओ जाओ इधर ओ देखै छी कॉल है, हम गोर धोइ के आबै छी। हां जाओ जल्दी, ये जाओ ना जल्दी, जाओ ना ये जल्दी। हे बौआ कनका हमर ननद के देखैत रहब, हम कनका एते से गोर धोइ के आबै छी। एते एते जल्दी आओ जल्दी आओ, हम सुरक्षा में छेबे छी। देखो को नहीं चलब तो पुठिया ए गई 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 दैया गई एकरो हाथ में गुह पड़ गेलै गए की है काहे गई छोरी गई बुझाय तोरा भौजी वाला छिटका पड़ गेल तोरो पर। का है जैसे हाय खाओ झोरा में लेस रे, झोरा में लेस रे लोग। ए तू जा का है देखियो हट गई हट गई, धर रे धर दे पोठी अब भाग दे सार मार गई। हे हे तो भाग गेल। आम हम कथी करिए, हमर झोरा लऽ कऽ भागि गेलै आ ओहिमे छलै कते पैसा, हमर भैया छलै भेजने। ये भौजी इहो सटले रहि गेलै। आब हम कथी करिए, जो करही बा जयबे कतऽ भागि कऽ, हम कोनो चिन्ह नहि छी तोरा से। ये भौजी इहो रे बड़े। हां काका पोठिया के देखलियो म? पोठिया के नहीं देखलियो तो भोरे जे निकललै से अखन धरि घुरि कर नहीं एलियै। कत्ता गेल है नहीं गेल है, भातो नहीं खेने है वो। हो तो कत्ता रूपचनमा जरे हो तो घूम गेल। रूपचनमा जरे? हां बाप रे, ते एकर मतलब तो साफ बहस गेलै हैं, जेहने चोर बनल है वो तेहने एकरा बना के धऽ देतै। समझेबे नहीं करे छो आवारा गुंडा जरे करते वो आ पड़तै एकरा पर, उहे बात है ने। अच्छा जाइ छी हम देखो, जा देखोगा। ई छौरा के कोनो ठक ठेकान नहीं छै। 2 दिन पहले हम थुनुमा में से छोड़ा के अनलिए, कहलकै एहि के बाद बाबू एहन काम नहीं करबे, कतौ नहीं जेबे, हम घरे रहब। आ फेर लापता है। आब जे कतौ कुछो जे केलकै आ पकड़े ले ते सार के सड़े ले छोड़ देबे हम थुनुमे पर, मरते उमरे मरैत रहो कते हम देखिए। आय जीना हराम कऽ के धऽ देने ये सारा। कक्कर संगत में सीख गेलै फैंसी डील पिए के चक्कर में घर के सबटा दालि चाउर बेच लेने छै। अब कथी हम बनेबै आ कथी खेबै, अपना तो सार हेतै कतौ पी के पड़ल। हमरो बारे में नहीं सोचल कि सार की कहूँ नहीं करूँ, समझ में नहीं आबै। आइए अहाँ केहन छियै? एक रति हम गोर धुआ की गेलियै अहाँ झोरा छिनवा देलियै। हम तऽ नहि चिन्है छियै छोरा सबके, अहाँ चिन्है छी कि नहि? तऽ हम जान के छिनवा देलियै से। अहाँ ओहि छोरा सबके चिन्है छी कि नहि? हाँ चिन्है छी, गाँवे के। तऽ चलू चलू ओकरा घर पे जाइ छी, चलू ना। ये घर है? हाँ ये घर। ये कोई घर में छियै? जिनके बाहर रहता ई जियो काका सुनती ना, कथी नाम छलै? रूपचंद। रूपचंद एकरे पोता है? पोता नहीं हमर बेटा छै। एक बेटा है। हाँ। हे देखथिन ना काका, हम सब अभी बैंक सब ढौआ उठा के एबे केलिए। अच्छा आ उठना हमरा की कहलकै जे अहाँ के टांग में गंदा लागि गेलिए तऽ उहे धुए ले गेलिए आ हमर ननद कहाँ से झोरा छीन के पैसा वाला भागि गेलै। उहे भेलै फेर एगो मुसीबत। हम की करिए सर काका? हे हम सब बहुते गरीब दुखिया आदमी सब छियै। हमरा पैसा कोना के दऽ दिअ हमरा कर्जा वाला गितिए के ढौआ त अहाँ सब केना ओकर चक्कर में एलियै हैं पकड़ के दू जूता नहीं देलियै धिया पुता का से ये जूता खाए वाला मारलो ना सार के या ये है ए काका ये है कत्ता कर पाई छिल्ली आ कत रखली से बात ककर पाई सुनबै छी हे देखी वा सब ने बोल हमरा से छीन का झोरा नहीं भगली तो ओ ओ उ पाई गए हां उहे पाई कत रखली पटिया खा गेले कथी पटिया खा गेले पूरा पाई अरे सार अते दिन तू गोटी खाइ छली सुइया भोकै छली फैंसी ड्रिल पियै छली अब तोरा वैसे नहीं पुगलो जा तू जकचियो कर लगली हमने पटिया के नाम लगबै छ तू उ पटिया बोल पटिया हमरा सिखा देलक कि से चोरा नहीं त दिया थर थरे तो ना हे काका हम कह दै छी एकर बेटा ढौआ नहीं देतै त हम पुलिस कंप्लेन करबै या पुलिस के ल के आबै से बुझला ये आप खा लेलक त कत से ढौआ तो वहे बात हम कहै छी अब हमरा एना जे डटबह ह त हम की करबै पूछै छै सलाह से चुप ले तू सब ले बात कत रखने ये पहले छोरा दुखाइया ले कत रखने खा ले साचो में फोफी चली जे खा गेलही आई रे सार तू बाहर बाहर जे केला केला तू गामो में केना लोग के लूटा पाटा लगला कहता हो बाप देखो गांव में लूट लिए ना तो हम अखनी सुरक्षित छी अगर धोखो से हम बाहर लूट पाट के नहीं रहती तो हम जिंदा लाश अखनी तोरा ले तो हम तोरा जुतिएबो तो केना सुरक्षित छी बात के तो हो पाई बोल ना बाबू बोल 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 माटी में गाड़ देने छी कत गाड़ ले रुकू ना जब कते खुशी है छी हे बौआ हमर बहुत गरीब दुखिया छै हमर ढौआ दऽ दू ए तू गरीब रहती त चोरी करती है चुप कत गाड़ ले छी बौआ रो ए पोचिया के छोटकी मां खेत ह तत छड़ा हो जाय छ ओइ में गाड़ लेने छी हां चल निकाल ले त तोरा गाड़ देबो हम चल अगाड़ी बढ़ केना निकालबा बाबू अगाड़ी बढ़ ना हम सब पचा पचा बाद में हमरो का लूट लेलक